बाप रे माँ कते महकै छै दीदी की खेलियै ये ये छोटकी बाप रे बाप सुपौल वाली आह, आ, कते भभकैया ये अहाँके हगला हमर नहि भभकै छै अहाँके भभकै गैमिया गैमिया ये हम तऽ 2 दिन पहिले माछ खेलू रह। 2 दिन पहिले माछ खेलियै छिया तें महकै छै। ए, बाप रे बाप। हे ना सुनू तऽ। की? अगर एते कहै छियै अहाँके भभकैया तऽ अहाँ हमरा पर आबू, हम अहाँ पर जाइ छियै, तब पता चलतै दूध के दूध आ पानि के पानि। ठीके छै, आबू ने। आबू। आबू तऽ। गैमिया, रुकू रुकू, कनी निकलै छै, रुकू। हे, हाथ रोपि के निकालै छियै। आह, दम लगबै लए पड़ै छै। हटू हटू हटू। करार पड़ गेलियै। हटू हटू। थू, गैमिया। गै गै मिया, कथी खेलियै अहाँ? कहलू ने माछ खेलियै। अहाँ तऽ बाप रे बाप बड़ सड़ै सड़न माछ कहै छै, कथी खेलियै? अहींके सरा सरा बाप अहाँ देखै छियै केना तुरुक्का भगलियै। छोटकी ये, बाप रे बाप, सहीमे की खेलियै बतबू ने। अहाँ की खेलियै बतबू ने। हम तऽ कहलू मछली। तऽ खेने। 2 दिन पहिले ने खेलियै, आइ काल्हि की खेलियै आइ? राति कऽ नून मरचाइ रोटी। आ, नून मरचाइ रोटी एते भभकत ओ तें तऽ अहाँके करार पड़ल ए। तें। करार है, करार पड़तियै तऽ ओ देखियौ तऽ केना छेड़लियै हम। छेड़लियै कहाँ? ओते तक तुरुक्का एकदम अथी करलियै, गड्ढा पारलियै। ई देखियौ तऽ एते जे अहाँ छेड़ देने छियै। अहाँ की खेलियै, अहाँ बोलू ने। हम खेलहुँ रे की खुद्दी के रोटी आ बैगन के चटनी। बेहा तऽ खुद्दी के निकलैया एकदम से फुद्दी फुद्दी महकैया एकदम से। अहाँ तऽ महकैया की। हे ये। नाक में कम सांस लै छी अंदर अंदर। एना सुनू तऽ, अहाँके डेरामे जे जाइ रहियै हगै लए तऽ अहाँके अहाँ साफ करै रहियै कि अहाँके घरवला साफ करैया? हे, हमर घरवला साफ करै छै। अहाँ सुनू की ने। करैया? हमर कहियो कहियो हमही साफ करै छियै। किया? की जाना, आ हमर घरवला कहियो कहियो पकड़ा जाइ छै तऽ साफ करै छै। की कहै छै से, बाप रे बाप, कते महकै छै। हम कहलहुँ कि हमर हमर दियादनी से हमरा लड़ाइ भेल छै ने, हमर घरवला आयल ने, एक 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 दिन छोड़ि एक दिन हगै छियै। हम कहलहुँ कि से ओकरा कहलक, पुछलक के हगै छौ? हम कहलहुँ कि कोन ठीक छै, ओकर बाल बच्चाके मरमसँ हगिया दै हेतै। तेँसँ बहाना मारि दै तेँ छै। हमर घरवला सब दिन साफ गै करै माय छै। गै छोटकी ये, ताली मारू ये। अहाँ तऽ बहुत अथी मतलब कि चालू छियै। हमरो एना भानस सिखा देलियै, हमहूँ कहबै। है तऽ अहाँके ककरासँ लड़ाइ भेल यऽ? एना सुनू ने, हमरा तऽ ककरोसँ झगड़ा नहि भेलै। कहबै की कते जे महकै अहाँके सुपौल वाली बुझे। आबै छै अपन हमरा अङ्गना हगै लए, कहि दियै? गै माय, हमर नाम कहबै? अच्छा, नहि कहबै। अहाँके घरवला किया नहीं है? हमर घरवला के जाके कहि देतै, हमरा कुट्टी कुट्टी काटि के फेंक देतै। बाप रे बाप, ये छोटकी हे ये, मुरई के महक आबै छै ये। हाँ, अहाँ मुरई खेने हेबै। हम मुरे नहि खेलियै, कहै छी ने, खुद्दी के रोटी आ बैगन के चटनी खेलियै। अहाँके महकै मुरे नियन। की जान आब किए महकै हे ये। खायके बाद बदलि जाइ छै। तब की? एना सुनू ने, हमरा अङ्गनामे एलियै ने आइ हगै लए तऽ खुद्दी बाप रे। खुद्दा के रोटी नहि खायब, नीक नीक चीज खायब। मुर्गा मछली से सब खा कऽ हमरा अङ्गनामे एबै हगै लए, बुझलियै? ई मुर्गा मछली तऽ आओर महकै छै। बाप। भक्ति करै छियै। ओ खेबै ने तऽ मुर्गे मुर्गे खुशबू अच्छा। देतै। ई बताबू, एके दिन छोड़ि एके दिन हगै छै तऽ अहाँके एतऽ करार केना पड़ि जाइए? गै माय, हम ने 2-3 दिनसँ नहि हगने रहियै ने। देखै छियै हम कतने टा हगलियै। अहाँ हगि कऽ बढ़ा देलियै की? नहि। उठू उठू उठू, अपना बाबू। नहि नहि, एथे रहि दिअ ने हमरा। गे माय। बाप रे बाप, हमर दम खरा गेल। हमर दम नहि खरेलै, अहाँके महकैया। अपने बहू। बनाबै छी। गै माय, अपने बहू, बड महकैया अहाँके। अहाँके महकैया, तखनी से हम आँखि मुनने रहियै खाली। ए, बहाना किया मारै छियै? तखनी से अहाँके खुशबू आबै रहै, तें आरामसँ बैठल रहियै। चुप, हमरा नाक देखियौ, हम साड़ी लऽ के हमर नाक मुनने सुगन्ध रहियै। केहन नीक लागै छै, लेकिन ओना से भभक आबैया। अहाँके भभक आबैया। एना सुनू ने ये, हमर सास ससुर नहि छै तब ने आजादी से हमरा हगनामे हगै छियै हम। आ अहाँके सास ससुर तऽ सोच डरबे करैत रहै छै, अहाँके अङ्गनामे जाइ छियै हगै लए कथी तऽ डरबै कहियो ने? बुढ़बा बुढ़िया ने चलि आबै अहाँके, बुझलियै? आब की करबै जानै छियै? आब झड़ा फिरे लागबै ने, दुआरे के गेट लगा देबै। हँ, नहि। सब एना बच्चा सुनू। सकबै। सुनू ने। अगर कोइ अयतै ने। ये। हाँ। एक दिन अपना घरमे हगै लए दियौ ने हमरा। कथी? पहिले अहाँ हगेल दियौ, हम की हगेल देबै अपना घरमे? गै माय, सबसँ पहिले बारी अहाँके एलहुँ यऽ। तऽ एलै ने। जे दिना अहाँके बाड़ी रहतै ने ओहि दिना अहाँ अपना घरमे कोइ देखबो करत। रसे रसे बाजू ने, कोइ देखतै धोचिया सब, मंगडाही सब, राड़ी सब, हाँ। तऽ जाके ढोल जकाँ पीटत जे हे उ सुपौल वाली आ मिरचैया वाली अगना मे हगै छै। गई में। हाँ। ठीके कहलियै। ये सुपौल वाली की? कहियो नैहरा मे ना हगलियै रहा? नैहरा मे, नैहरा मे हमरा बाथरूम है। बाथरूम रहै? तब की? हमरा न की कहब, बाथरूम छै की? लेकिन हगै मे नहि बनै छै, बुझलियै? कनिटा कम हगुन, बड़ भभकैया। देखियौ, आब जब हगबे करै छियै तऽ पूरा खाली करबै ने, तब ने भरबै से। साड़ी मे लागत, साड़ी मे लागत, बाप रे बाप, साड़ी मे लागत। ताहिमे कोइ बात नहि। एना सुनू ने। हमरा तऽ साड़िये मे लागै के डर होइत रहै छै। ये तऽ साड़ीमे लागत तऽ बढ़िआँसँ नहा लेबै, साड़ीके धोइ लेबै तऽ नहि गई हेतै? साड़ी केना धोबै? बड़ मजा एलै ने? चलू आब जल्दी से, भए गेल। हाँ, भए गेलै। अच्छा चल। ए, गई गई। तोरा की की कर करैत रहै छै एकरा? बाप रे बाप। कथी भेल? दीदी। ई कतऽ से टटी चलि एलै? देख लेलक बाप रे, हमर घर वाला जाके तऽ हमरा मारि कऽ फेंक देतै। हे, नहि, हम समझाबै छी। हे। आँय? अपना हगै छियै, परसू लए हगबैत रहै छी। अरे कोइ बात नहि। से बात नहि, केना भपकै छै, बाप रे। एना सुनू ने, ए सुपौल वाली के बेसी भपकै छै, हमर बेसी नहि भपकै छै। मोर बेसी नहि भपकै छै, मोर तऽ मारि मुँह तोड़ि दिगे। हे, तोरा लाज शरम नहि भेलै करती? हे, हमरा के दिला शरम? हम कहाँ गिरल खानदान के दाय लोक के नाम हगल। आ हम अहाँके नाम हगै लेलहुँ तऽ की से हम गिरल भए गेलियै? अहाँके जे कनिया जाइए हमरा नाम हगै लए? आगे बाप रे बाप, गाँव में एगो एहन तोरा खेल खेलै छी, ओकरा के नाम ओकरा के नाम हगै छी। हँ, बाहरी लगेने छियै। तऽ कहियो मुँहे मे नहि गेलै छी दुनूटा? बक। कहियो तू ओकरा मुँह भागे, ओकर तोरा मुँह भागतौ। एगे पाइ। पतित सब नहि तऽ एना सुनू ने। बाप रे, केना भाग कहै छै। एना सुनू ने। दम मोनबे हमर। अच्छा, एना आबू साइडमे, एना सुनू ने। की सुनू ने? देखियौ, एकरा अङ्गनामे शान्तिसँ हेग लै छियै, चलि आबै छियै, ओकर घरवला कुछो नहि कहै छै, देखबे नहि करै छै। आ इहो आइ हमरा अङ्गनामे हेलै हगै लए शान्तिसँ, तकरा कुछो कहियो नहि। एकरा नहि भेज तऽ हम गोर लागिए तोरा के, हग हम गोर लै छी, प्रणाम करै छी ना, तांग बनै ना, गेर के गोर लै छी ना तोरा, गेर बेर बढ़िया तोरा गरबी आ तोरा गेर के हम गोर लागू, प्रणाम करबू। हे, खाली हमर घरवला के नहि पता चलल, नहि तऽ ओ बोरामे काटि कऽ, बोरामे कसि कऽ हमरा फेंक देत। गै माय, हम केना कहियै? एना सुनू ने, हे एकर सुनो। घरवला जाइ छै तोरा दुल्हा कहबक। गै माय। बुझल ने? लागै छी। तोरा जे बदमाशी करै छ गे, ई तऽ सब दिन के एहने छै हम गे। गोर लागै छी। एना सुनू ने, मतलब सुनू कि ने, एना झाड़ा सुनू ने। फिरिए देलियै अङ्गनामे। ई कोन नियम भेलै जे आइ ओकरा के नाम, काल्हि ओकरा के नाम है? काल्हि तू अपना मुँह भागा ले ओकरा से, तू कर ओकरा मुँह में एक दिन परसू। नहि, मुँहमे नहि। मुँह में नहि, लाज पता नहि यऽ, आब ने कहलियै कि छोटकीके, सुपौल वालीके, जे एक दिना घरमे हगबै, केहन लागै छै घरमे हगै लए? अङ्गनामे तऽ सब दिन हगै छी। ए तऽ कहलकै कि हे ठीके सुन छै। ई तऽ बिगड़ले छै, तूहो का साथ बिगड़ल छ। चल, तोरा साउस ससुर हे, तोरा भाईजी, हम लोग गोर कहै लागि छौ। कऽ कहै छी, गोर लागि कऽ कहै छी। घोषणा नहि कहबै, नहि कहबै, नहि घोषणा कहबै। करा संगे में रहे हम नहि जाने कहबै, तोरा नहि खेला कहबै, खेलै नहि छौ। कहबै, नहि कहबै, बक, मारि कऽ शान्त फेंक रहू देतै। ने। शान्त किया रहबै? एते किया बिगड़ल छियै? हेग हेग देलियै, दुनू गोटा हगै छियै तऽ नीक लागै छै हगैमे। सुनू ने, ओकरा पटिया कहियो कान तान पकड़ लिअ, आब नहि हगबै छी सास आब आ नहि, हमरा आइ पता साफ छै ने। कर दिअ। हम जे छी कहबै, आइ भाईजी, आइके बाद अहाँके अङ्गनामे नहि हगब जे छै ने, हमर घरवलाके नहि कहबै, कान पकड़ै छी। एहि घरवलाके कहि देतै तऽ की भऽ जेतै? नहि गे बाहे, हमर घरवला एते खतरनाक छै ने, काटि कऽ हमरा बोरामे कस कऽ फेंक देतै। आबू आबू, एना सुनू ने। की सुनू ने? बाथरूममे नहि हगैमे नीक लागै छै, अहाँके पता यऽ सब दिन तऽ पन्नी में हेक के मुँह में खा लिए ने। भाईजी, आगे में निकलै छै कहलहुँ तऽ कि हम अहाँ जोड़ि पन्नी कऽ में कहै छी। बिछा हँ दिअ। हँ हँ एना सुनू ने। सुपौल वाली कहिए कि जे हमर घरवलाके नहि बतबा। नहि नहि भाईजी, नहि एना एकरे सुनू। घरवला कहबो एना तब सुनू तू ने। सुधरबी। अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी। हमरा तऽ तू भरि एना गेली सुनू ने, एना सुनू ने भाईजी, अहाँके हम कान पकड़ि कऽ सॉरी मानै छी, हमर घरवलाके नहि कहबै। अहाँके अहाँके कनियाके, अहाँके कनियाके क्रिया है, हमर घरवलाके पहिने नहि साफ करा कहबै। ता। नहि बाप रे। पहिने साफ करो तऽ जाक कहि देबो, जल्दी साफ करो। हमर अङ्गनामे अहाँ हगरियै, साफ करै रहियै, अहाँ अपन साफ करू। हम किया साफ करब? कथी? नहि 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 नहि, एना नहि होइ छै। ए, घरवला सब दिन साफ करै। दुनू टा साफ करो, नहि तऽ तुरंत जाके घोषणा कहै छियै, नहि जे चलि गेलै तऽ तुरंत। सब दिन अगरा अगना मे हगल जाइ रहियै तऽ साफ करे रहे, एकर घर वाला साफ कर दे रहे, अहाँ कर दियौ ने। लाज नहि छै? ए, हाँ। हमे साफ कर देबो, हमे साफ कर देबो, जाके घोषणा कहबो अखन देखै। ये अहाँ के हमर घरवला बड़ चिकन छै, साफ कर दै छै, आब की होइए? है, कोनो बता कऽ साफ करबै रहियै, बहाना से कहै रहियै कि हमरे सब हगे गेलै तऽ 2 गो हगियै, 4 गो हगियै, सब अपना आरके मिल कऽ तऽ ई सब की ओ साफ करियै? करै। अहाँ की करियै, हमे हगेलियै? तऽ हमर घरवला कनि हमर लक्षण जानै छै। तऽ फेर की कहै छै साथी? आइ अहाँके देख लेलक ने। ये कहियो ने ओकरा फेर पटिया के। ओ तऽ पेट तेट खराब होइ रहै तऽ हेक दै रहियै, बहाना मारि दै कहियो रहियै। ने हमर पेट खराब भए गेलै। जल्दी साफ कर रोज तू हमरा दोसरो को साफ कराबै छै अपना देख के साफ करै नहि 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 आइए एलै फर्स्टे तू बेर। हमर मौगी छी तोहर हेगला हम मुतला साफ कर देबै कि दोसरो अच्छा के एना हेगला सुनू मुतला साफ तऽ एगो बात कहै छी बात, बात। सब दिना साफ करै रहियै तऽ अलग अलग खुशबू आबै रहै एके ने आबै रहै आ आइ देखियौ अलग अलग खुशबू आबै छै रातिमे ने जे खेनाइ पेट में कोन चीज कुछ भी करली ना ओ जे कुछ भी करलक वएह कुछ भी भपकै छै तऽ सब दिना जे एते दिना से हमर हगला साफ समझ करै रहियै। गेलियै तू अपनो अगला साफ कराबै छी दोसरो अगला आब गिरल मरत छियै आइ पकड़ा गेली भाईजी चोर अहाँ एते साफ थोड़े करै छियै ई अहाँके कनिया हमरा नाम जा अच्छा ठीके छै कहबो भुसना गाय भुसना को साफ कर चुपचाप एकर घरो वाला साफ करै छै? ठीक छै ओ चोरा के साफ करबै हेतै कहै तऽ अभी लागलियै ये आइ नहि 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 हाँ। ई कहै छै कि दियादनी के बच्चा हगै छै आबि कऽ। अच्छा दियादी अपना हक के तोरा हगा के दियादनी के बच्चा बना दै छै ए ए आँय, अहाँ के छियै कहियौ ने कहै छी अहाँ जाउ हम फुसलाबै छी अच्छा ठीके छै हम जाइ छी लेकिन हमर घरवलाके नहि पता चलना चाही नहि नहि तऽ अंगना भागैके चक्करमे हमर जानमे से हमर मौत भए जेतै अच्छा ठीक छै जाइ छी। लेकिन हे घरमे जरूर जल्दी हगायब पहिले हमरा पहिले साफ करो पहिले अहाँ हगेबै तब हम हगायब हम जाइ छी ए जाइ छी कतऽ हे ने सुनू, सुनू, सुनू। ओकरा जाइ दियौ ने ने सब दिन जल्दी साफ कर सब दिन चाट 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 होगा चाट सब दिन ओकर स्याह साफ करै छै से आइ आइ करि देबै साफ तऽ की भए क्या के जेतै साफ हमें लेकिन कम से कम तोरा शरम होना चाहिए हमर मरद छियै हमर अगला मुतला साफ करते हमर सारी सारी साफ कए देतै कि दोसरो के अगला मुतला साफ करबै तोरा लाज में करते नहि छै कोन छी तू छी की काल्हिके पेट गैर अहाँके खराब हैत ने तऽ देखैत रहब हम नहि करब कुछो अहाँके अरे तू बुझलियै? रोज हग हम तोहर अगला रोज साफ करबो कि दोसरो के अगला के हमरा साफ करेबी तू लेकिन ई उचित बात छै ने सब दिना ओकर घरमे हगै लए दियै तऽ ओ साफ करै रहै आ आइ नहि ओकर साफ करि देबै तऽ एना नहि ने कर हेतै तू सब दिन हम करबै रही हमरा से ने झूठ बोल बोल के आइ तऽ पकड़ा गेलै चोर तऽ आब तू साफ कर हम नहि करबै हम ही करियै सबके करतै नहि हे एना सुनू ने एते जे निकललै ने छेड़ दने छियै ने से शौक नहि छेड़ देने लागै छै माइक आबै दी माइक कहू माय माइक जा देलियै दुनू टा एकना नाटक करे लागलियै आबै दी माइक तू माइक गेलै ने दूधी खातिर एकना में हैगा है कि एना सुनू ने हाँ अच्छा अच्छा साफ कर दिए के मौका में है बस जल्दी साफ कर नहीं तो मुंह में चटा लगा दो मुंह सब चटेबो जल्दी साफ कर के तोहर हम हमें सोहर दुल्हा छियो तोहर अगला मुतला तोहर साया सारी साफ कर दो दोसर के नहीं करबू अनजान में जे मास करा लेली करा लेली आइ तोरा नना के करऽ पड़तौ हाँ ओ फेर नहि अपना अंगना उ मे हम होबे नहि लए आनै छियौ, देतै अपना अंगना मे जल्दी देबो एक थाप रखने तू जल्दी साफ कर जल्दी बाप रे बाप केना धपकै छै कम से कम नीक लोकसँ आगाँ राखबै छी तऽ